सेकै छियै यौ सबटाके। सरसों के चटनी, भाटा के चटनी, तीसी के चटनी आ मरचाइ। आइया मूर पुल पर ठाढ़ भऽ कऽ हैया रोड पर एकरा बनेलहुँ हेँ डाइनिंग टेबुल, एही पर भोजन हेतै। जी का स्वादिष्ट गोलगप्पा। आ बम के मुँह में नहि देखियौ, बलजोरी खाइ छै। कते के बिल एलै आपू बाबू? ले ले 950 रुपया के बिल फाटल है इनका पर। 950 ने। एहिमे कोनो क्रॉपिंग नहि है। बढ़ना छै ने, ओ सौ का नहि देतऽ। ओकर स्पीड देखै छहक, 103 छै। देखियौ हैया, देखियौ एकर सबके स्पीड, वरना के स्पीड देखियौ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आओर आइ हम अपन भाय सब संगे उच्चैठ जा रहल छी, तऽ रास्तावला ब्लॉग सब देखायब, मजेदार हेतै, कियाकि सब गप्पी सब छै। चारि आदमी छी हमसब। हैया अंडा भरिमे एकटा अंडा वाला उमर है। यौ, अहाँ कथी वीडियो बनबै छियै? कहियो कुई कुई पहिले दिया ही इंजन में दिया ईंधन। हाँ, देखियौ, बेसी जहन पाइ कमेबै तऽ पर्समे पाइ राखऽ पड़त, सम्हार नहि खायत, पर्समे मोड़ि कऽ राखत चद्दर जेना। देखै ने। हाँ, कते पॉकेट छै पैंटमे। ए वाह, भुजा के रखबै तऽ मिरचाइ कोनो मे, प्याज कोनो मे। इम्हरो हैया भऽ गेलो। चल आब। ई रोड के अहाँके जोड़ा नहि छै। ई रोड हमरा बड सुंदर लागैया, कियाकि देखै मे देखियौ कते सुंदर लागै छै। ई रोड लाजवाब छै। ई रोड नहि, हम सब अखन अरेर गाँव मे छी, अरेर क्रॉस कऽ रहल छी, अरेर से भोदली के तरफ बढ़ि रहल छी। जी का स्वादिष्ट गोलगप्पा। आ देखियौ ने, टीना छै फॉर्च्यून वाला। तेहन गोलगप्पा हेतौ बुआ जे गोल भऽ जेतौ मुँह आधा घंटा तक। ऐसे आंसू भैया देखै छै गौरसँ। हँ, कतऽ राखू? हटबे नहि करती। आब तऽ ठेला तोड़ि देबियै ने, कतौ राखि दही। यौ, गुपचुप तऽ आधा फुटले है पहिलेसँ, हार्ट अटैक भऽ गेलै। लाउ लाउ। हैया यौ, मिला कऽ देलक, रंग मिला कऽ दोना। हम नीजू भैया, आशू भैया। देखियौ, भिखमंगा जेना ठाढ़ है सब मांगे ले। ओ काहे देलकै बाटी ले? भिखमंगा, तोरा बाटी नहि देलकौ? ले ले बाटी, ले जल्दी। हाँ। यौ, आलू चोखा है ने? आलू चोखा ना बढ़िया नहीं बुझा रहल है हमरा। देखो, रस रसगुल्ला छै हैं। ओकरा हालत खराब भऽ गेलै, खट्टा छै बड। ए की डन, खट्टा छै। गुपचुप खा बुआ, बौआ दोना पकड़ा दियौ। मिट्ठू डन, देखियौ, बाटी नहि उल्टा देबै जोशमे आबि कऽ। पहिले टेस्ट पकड़ा दियौ बम बम के, तहन टेस्ट पकड़ि तऽ पूरा टेला खा जेतै, चदरो सब उखाड़ि कऽ खा लेतै। टेस्ट पकड़ि तऽ सबटा खा जेतै। बम बम के मुँह में नहि देखियौ, बलजोरी खाइ छै। बा, एखन जे फोन आबि जाउ कतौ नोत तऽ बड़ मोन खुश हेतौ। नहि यौ, मोन चपचपा जाइ छै, नोत जे आइ छै। बलजोरी एना किया दै छियै? आधा खैसे पड़ैया आब। एकर एकर बाद सेकुआ लिट्टी खींचैके छै। देखलियै हम दुकान पर रास्तामे। ओकरा तते खुअबियौ जे बेहोश भऽ जाय। लेकिन तमसायब नहि, मोन तम तामस नहि भेलै ले। अरुण जी के स्वादिष्ट। चलू, आब निकलि गेलहुँ हँ, चलल जाय। अथी खोलि ले, हेलमेट खोलि ले। गुपचुप तऽ पैसि गेल हेतौ, आब लिट्टी पर ध्यान दही। उतरि जो, खोलि कऽ उतरि जो। आब रोड पर, ऑन रोड। बिजू भैया, ई शुद्ध स्ट्रीट फूड भेलै, रस्ते पर ठाढ़ छथि सब। सेकै छियै यौ सबटाके। अपन नाम रखने छथि सेक वाला दू तीन जना। लिट्टी भैया, हमरो सबके दियौ। डुबा डुबा कऽ दै छै, डुबा डुबा कऽ दै छै। एकर अथी छै, अहाँ कहलियै चारि प्लेट लगबै लए। ठीक छै। अपने से लागि रहल छौ। ओहिमे मेजन सब दियौ जे छै। एकर भाँटा भेटलो। भाँटा अदौरी भोजमे कोइ नहि लै छै, एतऽ सब ले। ई कथी है यौ? सरसों चटनी। सरसों चटनी। राजा वाला में लिट्टी नहीं दिया, सब दे। सरसों के। बेसी करू नहि छै। करू तऽ हेबे करत। ई कथी है? तीसी का। सबटा खेत में जे उगैया सब धऽ दै छै ने, तीसियो दऽ देलखिन। सरसों के चटनी, भाटा के चटनी, तीसी के चटनी आ मरचाई आ लिट्टी। मरचाई कहाँ गेलियो मिरचाई के बदला में? आइया मूर। प्याज महग छै ने एखन, तखन मूरे भेटल। प्याज एखन बहुत महगा छै। की औ बिटनूर मारल को। पहिले ट्रेन में इएह काज करै छलियै तू, नारियल बेचे के। पुल पर ठाढ़ भऽ कऽ हैया रोड पर एकरा बनेलहुँ हेँ डाइनिंग टेबुल, एही पर भोजन हेतै। एही पर लिट्टी चलि रहल छै। आ बतबै छी टेस्ट केहन छै। बिजू भैया केहन टेस्ट है? ठीक है, ठीक ठाक। जतबा पाइ देबै ओतबा टेस्ट हैत ने। हौआ मिरचाइ खेलकू, सब बाहर निकलि गेलै ऑस्ट्रेलिया अमेरिका। हाँ तोरा टेस्ट पकड़ल कहो बढ़िआँ। हाँ आब हम अपने खाइ छी। जा लिट्टी के तीसी के 20 मिनट और खिंचा। एक नंबर। पूरा टीम लिट्टी में सब पुल पर ठाढ़। लिट्टी पार्टी, लिट्टी पार्टी, लिट्टी पार्टी, लिट्टी पार्टी में सब ठाढ़ है पुल पर ठाढ़। एहन डाइनिंग टेबुल पर कहियो खेने छी? हम सब पुल पर डाइनिंग टेबुल बना लेने छी। भाई एते टाके के बेर छै फोटो पूरा एक बार में देखियो केना खेलै। खो। रसगुल्ला बुझि गेली रौ पेटू। गिलास सब राखल छै बड़ी सिस्टम में, लेकिन पानि नहि पीबै तऽ हम। केहन गिलास रे, गंदा छै। मोन नहि मानत। देखियौ ने, वएह स्टील में नल लगा देलकै बलजोरी। निजी भात दे जेना खाइ छौ कर बान्हि करू। हाँ इहो करे बान्हि कऽ खा रहल। हम तऽ खा पी कऽ खतम कऽ देलियै। उतरि कऽ लिट्टी लए मारि कऽ जा जल्दी, बस रोकने छै। चला बौआ, तू अपन अपन मुखौटा पहिर, जल्दी जल्दी मुड़ी पहिर अपन अपन। क्यों दोनों ड्राइवर मुड़ी पहिरक? मटका पहिर। हाँ, मटका तौला। अब इसके बाद कैसे दिखेगा रे? बहुत। हाँ, आखिर के बाप बाप का धाई धाई। लोल पर झुमको ना, लोल पर झुमको ही ना, पूरा लाल हो गेल। करी ई हमर ग्रुप के करीना कपूर भेल। जल्दी भैया, बड़ नीक लिट्टी छलै, दिल खुश कऽ देलहुँ भाई। 10 रुपया अलग मुड़ी में तौला पहिरलक। अब ई तौला पहिरत तकर बाद ने पहिर, तौला पहिर पहिले। पान खाय कते आदमी जेबै? 12 आदमी कहाँ छै? गिनती करबा रे अहाँके। 2 3 4, बहुते आदमी छै यौ। सबके जेहो नहि पान खाइ छै सेहो कहतै खायब। आओर केना लेबह? गाड़ीमे चलऽ ने। हैया एकटा उम्हर, एकटा इम्हर। हम वेन्यूमे बैस जाइ छी। हे हटि जाउ, आगाँमे हम बैसबै। हँ तऽ हैया अखन हम दोसर गाड़ीमे छी। कते आदमी छियै यौ? 6 आदमी। अध्यक्ष जी के तऽ चापि देलकै उम्हर, मुँहो नहि देखाइ छै। शंकर चौक पर आलोक भैया वाला पान बंद भऽ गेलै तऽ अहाँके जाय पड़त मधुबनी रेलवे स्टेशन। तो अहाँके केना बुझल? बौआ, अहाँ तऽ वर्क फ्रॉम होम मे छी, अहाँके केना बुझल? रंजीत आयत तऽ बबलू नाम छै ओकर, रंजीत नहि बबलू। हाँ अति में जेना नहि इंतजार करै छै तेना इंतजार करै छै। कतऽ रहि गेलै सब यौ? देखियौ, एकटा गाड़ी गाड़ी से पान खाय लए जाइ छै। देखै छियै रहिका कॉलेज, बी एम कॉलेज छै ई। कथी कहलियै अध्यक्ष जी? भारतीय मंडन महाविद्यालय। मफलर बानू, ठंडा लागि जायत। इम्हर अहाँके कतऽ रहि गेलियौ ई सब? देखियौ भैया, देखियौ एकर सबके स्पीड, वरना के स्पीड देखियौ। हाँ, ब्रेक लगले रहै हिनका सबके। ई राति में पान खा जाइ छै तेहन तेहन गप कहै छै। अध्यक्ष जी पुरना पान फेंक लेला, नया पान खा लेला। लेकिन सब सबसँ नीक व्यक्ति अपना सबके ग्रुप में, सबसँ गणमान्य इज्जतदार आदमी अध्यक्ष जी छथि कि एहि पर हम कोनो टिप्पणी नहि देबऽ चाहब। हमसब तऽ बहुत प्रतिष्ठित आबे वाला समय भविष्य में हम इनको विधायक के पद पर देखऽ चाहै छी। हम तऽ कहलियनि खड़ा हो, जे पाइ ताइ लागत हम सब सपोर्ट करब। अहाँ अहाँ कहियो आइ तक पान नहि खोली अपन पाइ के यौ? आइये पान खोलने आइये पान ए खोलने। चंदन याद छै कहियो पान खोल के आपू? आइये पान खोली। तऽ आइ इएह खुएथिन। समर्पित। आइ खुएथिन नहीं? आइ खुएबै ने? हाँ चलू चलू। ए हैया देखियौ पर बजला। उत्साह, अध्यक्ष जी उत्साह बजला है ने। आइ नहि खोललहुँ अध्यक्ष जी, सही सही कहियौ तऽ। आइ तऽ खुएबे केलहुँ हँ, लेकिन हाँ, तऽ एखन फेर- उत्साहे पर फेर बजलियै ने। बाय। रेलवे स्टेशन मधुबनी आबि गेलहुँ हेँ, कियाकि शंकर चौक वाला पान हमरा बुझाइया दुकान परमानेंटे बंद भऽ गेलै। आ ओ सब तते स्पीड में एला जे हमरा बुझाय 45 मिनट एला भऽ गेलै। 5टा मीठा, तकर बाद करू तीत, जे बनबै के से बनाउ। पहिले 5टा मीठा। गमछा बुझा एल में सोनपुर मेला से यौ, सोनपुर में बात टोपी केना पहिरने रहो, मुड़न के बच्चा वाला जेना। ओ अपू यौ, पाइ देबै ने? देबै ने पाइ? दियौ। हाँ, 2.5 लाख जमीन के एग्रीमेंट कमे छै, दुए धूर छै। जब मीठा 5टा छै। हम सब मीठा नहि खाइ छी यौ भाइ। तऽ अहाँ सबके नहि भेटत, मीठे टा के पाइ देतै यौ। तहन अपन अपन पाइ दियौ। गुलकंद निकालला है एक बोरा, बोरे में रखने रही बुझाइ। लाओ, जे खाए के जे खाओ, हमरा मीठा पान खाए के, हमरा मीठा दऽ दियौ। यौ तऽ एहिमे पत्ता छोड़े तऽ कम पाइ लेबै। हँ, पैघ पत्ता लगाओ, धाइ धाइ लगाओ। कनि ठीक करै छी ने। जीवन में हंसी मजाक से पैघ किछु नहि छै। बिल्कुल सही बात। कखनो कोई टन से रहि जायत, भोरे कहबै यौ चलि गेला फलना, चलि गेला, गाछ काटू आमके, भऽ गेलै कहानी खतम। हम पानी वाला लऽ लै छी, बड़का वाला। कते के बिल एलै अपू बाबू? ले ले। 50 रुपया के बिल फाटल है इनका पर। 950 ने? पान खेले। एहिमे कोनो क्रॉपिंग नहीं है जे पापा देख लेथिन। 950 रुपया के अहाँके पूर्णो बिल सब सधा देलकै पान वाला। जखन अबै छै तऽ 1000 रुपया अपन खर्चा केलक, 1000 भाई हमरा पर पहिल दिन केलक है। हम जाय काल में, जाय काल में गोर लागि लेबै तऽ 500 सेहो देत। पान खा कऽ अहाँके पान खाय है तऽ 1-1 हजार रुपया के पेट्रोल जरा दै छै, से स्थिति गंभीर। के पानो खाइ छै भाइ। हाँ, 1000 के तऽ एहन अहाँके अगर रहे दाता आदमी तऽ 1000 रुपया के पान के पूर्णो हिसाब सब क्लियर कऽ लिअ, नवको बढ़ा दियौ, आगुओ लए पेमेंट कऽ दियौ। ओ सब कहाँ? ड्राइवर बदलि गेलै। सब ई ड्राइवर अहाँके जे है धीरे धीरे चलैया बौआ, नवका बहाली में छै। हाँ, नहि तऽ बस। तेज किया करै छी यौ? नहि नहि, तेज नहि करता। तेज करता तऽ छोट छथि, कान के फुला देबै। अहाँ ने कनि पैघ, जिनका तऽ मारबै तेहन तौराक तऽ मुँह बना देबै एकदम, एते टा के फुला देबै। एक अथी 41 के 40 नहि कहल जाइ छै, बढ़ना छै ने, ओ सके नहि देतऽ। ओकर स्पीड देखै छहक, 103 छै, ओ हेतै 110। डिस्टेंस बढ़ल जा रहल छै ने। पुला पर ब्रेक ले। हाँ, हम सब पहुँचलो हैं इतनी दूर में, सब पहले पहुँच के हीरो भऽ गेलै।